आउ सुनै छी आजुक गोनू झाक खिस्सामे गोनू झाक कुश्तीवला खिस्सा। एक बेर मिथिलाक राज दरबारमे दिल्लीक एकटा पहलवान आयल। ओ 7 फुट ऊँच आ भारी भरकम हट्टा-कट्ठा देहवला पहलवान छलाह जकर बाँहि मोटगर नमगर माछ सन उछाल मारैत छल। मिथिला नरेश कलाक बड़का प्रेमी छलाह। पहलवान के दरबार मे बहुत सम्मान के संग आनल गेल। महाराज हुनका स्वागत केलनि। मिथिला नरेश पहलवान गर्वक स्वर में बजलाह, हम दिल्ली सँ आयल छी और हमर नाम ज्वाला सिंह छियै। दिल्ली में एहन कोन पहलवान छै जे हमरा टक्कर दऽ सकै? हम आसपास के सब राज्य सभक पहलवान के कुश्ती में पछाड़ि चुकल छी और आब हम मिथिला आबि गेल छी। हम सुनलियै जे अहाँ के राज्य में एक सँ बढ़ि कऽ एक मल्ल सब अछि, कने हमहूँ तऽ देखू हमरा के टक्कर दऽ सकै छै। मल्ल ज्वाला सिंह, हमरा ई जानि कऽ खुशी भेल जे तोरा अपन शक्तिक घमंड छह। तू ई किया बिसरि जाइ छह जे संसार में हर कला के एक सँ बढ़ि कऽ एक मर्मज्ञ पाओल जाइ छै, मिथिला नरेश कहलनि। महाराज, द्वंद कला में हमरा आइ धरि कियो एहन नहि भेटल जे हमरा पराजित कऽ सकै, ज्वाला सिंह कहला। अवश्य एहन बात भऽ सकैए, मुदा एकर अर्थ ई नहि जे तू कहियो पराजित नहि भऽ सकबह। हमरा तऽ यैह लगैए। चलह, ठीक छै, काल्हि प्रातः अखाड़ा में तोहर बाँहक शक्ति आ पैरक आकलन हेतह, मिथिला नरेश कहलनि। और अगिला दिन अखाड़ा में ज्वाला सिंह गरजि रहल छल। मिथिला के कतेको मल्ल ओकरा सँ द्वंद युद्धक लेल तैयार छल। राजा के अबिते पहिलुकबा कुश्ती शुरू भऽ गेल। ज्वाला सिंह वास्तव में गजब के पहलवान छलाह। ओ क्षण भरि में प्रतिद्वंदी सब के चीत-पट करि देलक और ओकर बाद तऽ मिथिलाक चारिटा और पहलवान ओकर सोझा ठेघुन रोपि देने छल। मिथिलाक शान आ सम्मान खतरा में छल। ओहि दिन राजाक अनुमति सँ ज्वाला सिंह के राजपाहुन बना कऽ रंग-बिरंगक भोजन थारी में परसल गेल। दोसर दिन और अजब के घटना घटल। मिथिलाक कोनो मल्ल ज्वाला सिंह सँ भिड़बाक लेल तैयार नहि छल। आब महाराज बुझि गेला जे मिथिलाक इज्जत कियो नहि बचा सकैत अछि। हुनकर मुँह उदास भऽ गेल आ ओ सब दरबारी दिस बेरा-बेरी ताकऽ लगलाह। की मिथिला मे एहन कोनो ताकतवर नहि छै जे ज्वाला सिंह के तलवार के टुकड़ी-टुकड़ी कऽ सकौ? की हमसब अपन मल्ल के घी-दूध व्यर्थे खुआ देने छी? एहि तरह सँ मिथिलाक इज्जत नहि बचि सकत। मिथिलाक सम्मान कोना बचत? कोना बचत? मिथिला नरेश स्वयं में बड़बड़ाइत छलनि आ ततबे में गोनू झा सेहो दरबार में प्रवेश क चुकल छलाह। महाराज के उदासी देख क आ एहन बात सुनि क हुनका नीक नहि लागल। आब हमरा किछु सोचऽ पड़तै, गोनू झा मने मन बजलाह। महाराज, हम गोनू झा ज्वाला सिंह के संग कुश्ती करब, गोनू झा गरजैत बजलाह। यद्यपि ई हमर इलाका नहि अछि, कारण जखन हम नेनपन में कुश्ती भिड़ैत छलहुँ तखन हमरा पर कोनो न कोनो भूत सवार भऽ जाइत छल आ प्रतिद्वंदीक हाथ पैर टूटि जाइत छल। हमर परिवार हमरा कुश्ती भिड़ऽ सँ रोकि देलक। तखन बहुत दिनक बाद एकटा ज्योतिष हमरा कहलनि जे हमर हाथ पर मान हत्याक रेखा रहल अछि, तैं हम आब नहि लड़ैत छी, मुदा आइ बात मिथिलाक इज्जत के अछि, ताहि लेल हम जरूर लड़ब। हमरा लड़ैटा पड़त। ई मिथिला धरतीक सम्मानक लेल लड़ाई छियै। ज्वाला सिंह आश्चर्यचकित भऽ कऽ ओहि कमजोर आदमी दिस ताकि रहल छलाह जे एतेक उमंग सँ चुनौती स्वीकार कऽ रहल छल। महाराज बुझि गेलाह जे गोनू झा अपन बुद्धिक प्रयोग करि ओहि पहलवानक घमंड तोड़ऽ चाहैत छथि। यौ भाई ज्वाला सिंह, गोनू झा बजलाह, अहाँ कुश्ती के विद्वान छी आ सैकड़ो कुश्ती जीतने हैब। कुश्ती के सरगम अहाँ के तऽ अवश्य बुझल हैत ने? सरगम? ज्वाला सिंह आश्चर्यचकित भऽ कऽ बजलाह, अरे सरगम नहि बुझल अछि कुश्ती के? अहाँ केहन पहलवान छी? हम जनैत छी, हमरा सब किछु बुझल अछि, ज्वाला सिंह के कहऽ पड़ल। भरि दरबार मे कोना कहि सकैत छल जे पहलवान रहितो हुनका कुश्ती के सरगम नहि बुझल अछि। किछु एहने हेतै, आओर की हेतै, उठा कऽ मारि दैत हेतै सरगम मे। तखन काल्हि अपना सभक कुश्ती पंचम स्वर, द्रुत लय आ पाटक ताल के संग हैत आ मोन रहए काल भैरव राग तऽ छुटबाक नहि चाही, गोनू झा बजला। ज्वाला सिंह सहमति मे मुड़ी डोला तऽ देलक, मुदा ओकर मन काँपि गेल छल। आइ धरि कहियो ओहि तरह के कुश्ती नहि भिड़ल छलाह आ गोनू झा सन के तेहन प्रतिद्वंदी भेंट नहि भेल छल। ज्वाला सिंह एहि दुविधा मे छलाह। भोजन केलाक बाद आराम कऽ रहल छलाह कि दरबारी बाजल, काल्हि तऽ साँचे मजा एतै, असली कुश्ती काल्हि मात्र देखऽ लेल भेटत। गोनू झा पटक ताल मे कने कमजोर छथि, मुदा तेज लय मे हुनकर कोनो जवाब नहि। अहाँ आँखि कनियो नहि मुनब, नहि तऽ अहाँक रीढ़क हड्डी फाटि जेत। केहन गजब के चाल छै हुनकर। आह! ज्वाला सिंह कथमैत कऽ अपन ठोर पर शब्द चढ़ेलक, अहाँ सब ई मल्ल विद्या कतऽ सँ सिखलहुँ? दरबारी सँ पुछलक। दरबारी कहलक, दिल्लीए सँ। दिल्ली मे तऽ सब जुगती सिखाओल जाइ छै यौ महाराज, मुदा जा धरि लय आ ताल नहि बुझल अछि ता धरि की सिखलहुँ? गोनू झा तऽ काल भैरव राग के बुझू उस्तादे छथि आ अहाँ स्वयं जनैत छी जे काल भैरव कते बड़का क्रोधित मल्ल छथि। ज्वाला सिंह के तऽ किछु सूझि नहि रहल छल। आब हमरा आराम करऽ दिअ, दरबारी सब बजला, हमरा भिनसरे उठऽ पड़त। दरबारी ठहक्का दैत ओतऽसँ चलि गेल। भोरे गोनू झा अखाड़ा मे सिंह जकाँ गरजैत छलाह। चारू कात भीड़क हो हल्ला भऽ रहल छल। मिथिला नरेश अपन सिंहासन पर विराजमान छलाह, मुदा दिल्लीक पहलवान ज्वाला सिंहक कोनो अता-पता नहि छल। सौंसे मिथिला मे तकलाक बादो कतौ नहि भेटला पहलवान ज्वाला सिंह। महाराज बुझि गेला, गोनू झा के विजेता घोषित कयल गेल आ कतेको पुरस्कार सँ सम्मानित कयल गेल। महाराज के पुछला पर गोनू झा हँसैत कहलक जे ज्वाला सिंह के हम सुर, लय आ ताल के भ्रम मे निश्चित रूप सँ राखि देने छलहुँ। राति मे एकटा विश्वस्त दरबारी ओकरा एतेक ने डरा कऽ भयभीत कऽ देलक जे रातारात चुपचाप नंक लऽ कऽ भागि जायब नीक बुझलक। राजा प्रसन्न भऽ गेलाह आ मिथिलाक सम्मान सेहो बचि गेल।